चलू चलू, अहाँके मिथिला हाट हम अहाँके घुमा दै छी, बुझलियै? हाँ, अरे चलू ना, हम किसान आदमी छियै, मजदूर आदमी छियै, हमरा कोन जरूरी है पैंट पेन्है के? शर्ट पहिरले ने बस भऽ गेलै। की अरे केनियो से सूरज नहि उगले हन। बात ई है कि आइ हमरा मन केलकै, कहलियै एते दिन तऽ हमरा बहू के मारै छलियै, पीटै छलियै, गंजन करै छलियै, गारि बात दै छलियै, लेकिन कहियो तऽ कम से कम अपना बहू के हम हाट बाजार घुमा दियै। आँय, कम से कम बाहर भीतर घूमते तऽ हवा लगते तऽ नीक रहते, तबियतो अहाँके खराब रहे घर में बैठल बैठल। हाँ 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 हाँ, तें दुआरे चलू चलू, अहाँके हम घुमा दै छी, आउ आउ। केहन जगह हम लगै छै, केहन जगह लगै छौ वहाँ से तोहर जीवन में। साला कितना देर से खड़ा हूँ यहाँ पे, अभी तक नहीं आया है। हाँ, कितना देर से इंतजार करवा रहा है वो। आखिर वो समझता है क्या मुझको? बोला था यूं गया और यूं आया और एक घंटा हो गया खड़े खड़े। हाँ, कब तक आएगा? शाम पड़ जाएगा तब आएगा वो। बताओ ना, साला इस एरिया का मैं हूँ सबसे बड़ा घटने गुंडा और लेके नहीं आया वो मुंडा। कहाँ रह गया वो मुंडा? इंतजार करवा रहा है इस गुंडा को। बताओ तो, कोई चला भी आएगा तो दिक्कत। अरे क्या है ये? इतना समय क्यों लगाता था तुम? प्यार से बोलहा के लेलिए, हमरा नहि बुझै छै, नहि बुझै छै। देखियौ, ये हमर बौए भुटिया। हाँ, एकरा लऽ जाउ अहाँ, सर्कस में बेच जाउ, बढ़िया रुपैआ देत। देख लियौ बढ़िया से। दो, एक, दो, तीन, बस चार, चार बित्ता का है। हाँ, पांच बित्ता का एक और भुटवा है मेरे पास। देखियौ, बात भेल छै, जल्दी हमरा माल पानी दिया, हम निकली यहाँ से, एकरा लऽ के जाउ अहाँ। ठीक है, ठीक है। ऐसे ऐसे, चलो, ये रखो। कते पैसा है पूरा? अरे जितना तुम बोला था ना, हाँ। 110 में ज्यादा दिया है। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक है, ठीक है, लऽ जाउ, लऽ जाउ। मेरा सर्कस में नाम कमाएगी ये नाम। अरे मुंह क्या देख रही हो? अब तुम मेरी हो। चलो चलो। हाय हाय क्या? हाय हाय क्या? इहे तोहर हो मिथिला हाट, बुझलिही ने बुटिया? जहिया से तू हमरा जिंदगी में, तहिया से हमर जिंदगी नर्क भऽ गेल रहे। तें दुआरे एकरा हाथे तोरा हम बेच देली हन। आब ई तोरा सर्कस में लऽ जेतौ आ जेना बानर नाचै छै तेना तोरा नचेतौ। लऽ जा ओकरा खींच के। ए, ए, इधर आओ। लऽ जा ओकरा पकड़ कऽ। एकरा याबे ने दे, भीच के लऽ जा ओकरा पकड़ आ, पकड़ कऽ। चल चल चल, दांत काटती है, दांत काटती है, दांत काटती है। चल चल चल, दांत, चल। कनिया, ये कहाँ गेलियै ये? ये हमर पुतौ, बुझियौ कहाँ गेलै, कहाँ गेलै हमर भुटिया पुतौ? आय गेल छलियै हटिया पर से आलू लबै लए। अच्छा देखियौ, आइ घर ओनाहिते खुगले है का, एनाहिते कुत्ता बिलाइ घरमे ढुकि जाइ है का एनाहिते। ये कहाँ गेलियै? हैया ले लो हन हटिया पर से आलू खरीद कऽ। बाप रे बाप रे बाप। बाबू। की बात है रे, की बात है? अरे तोरी के। हम्म? बाबू, हमरा घर में बाबू अगर हमरा से पूछते तो ओकरा की जवाब देबै जे मौगी के कतऽ धरि के? कोनो ने कोनो बहाना हमरा मनाबे पड़तै, मनाबे पड़तै कोनो ने कोनो बहाना। रे। हाँ बाबू। कहलियौ कनिया कतऽ गेलौ अंगे छोटका? कनिया नहीं है बाबू। ओनाहिते घर बाप रे। ओ ओनाहिते घर खुगल छोड़ देलकै आ कहाँ दूर फिरार भऽ गेलौ। अरे कनिया गेलै नैरा। नहिरा गेलै? हाँ, जिद करै छलै, कहै छलै हम नैरा जाब, एते दिन बियाह के भऽ गेल। खूब हमरा से झगड़ा लड़ाई केलकै तऽ हम कहलियै चलि जो जो। बुझा बुझा, अरे नहिरा कतौ जाइ है तऽ आदमी पहिले है ने कहै छै, आदमी पानी पहिले है। आँय कैती तऽ सनेस बनवा देतियौ का। आब चलि गेलै तऽ की भऽ गेलै? कथी लेल हन? हटिया पर से आलू लेलियै हन, देखै छी सस्ता पकड़ेलै, 5 किलो लऽ लेलियै का, 5 किलो। भने केला, ठीक केला लऽ लेला, लेकिन 5 किलो के खेता? तऽ दुइये प्राणी रहबै, हम रहबै, तू रहबा। आँय, दू आदमी में 5 किलो? तऽ एके दिन खेबही ओकरा? आँय। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। अब एक सप्ताह के आलू नहीं तो आलू के पूरी, आलू के पराठा, आलू के भुजिया, आलू दम बना बना के खेबै। हाँ, नीक से बनैया आलू के पराठा। हाँ। आ खा के दुनू बापूत खिचबै खराटा। हाँ। बुझलही? ठीक है। ठीक है। खाना खेबहा? नहीं नहीं, खाना खेने छियौ का। हाँ। खेने छियौ। तऽ जा। आइ राति के प्लान जे है, हाँ। पूरिये के दी, आलू के पूरी रहा दी। ठीक है, तो जा। ठीक। जा। ठीक है। री गौना करबलू ये हरि जी, आ गौना करबलू ये हरि जी, अपने विदेशबा गैलन ये राम, अपने विदेशबा गैलन ये राम। बुझियौ, खैनीके तते नहि रगड़ै छियै आइ, तते नहि रगड़ै छियै का। जब तक हमें नशा पैदा नहीं होते तब तक हम जे तमाकुल मुंह में नहीं धरे छियै। हाँ, तब ने लोग सब कहै छै कि 80 चुटकी 90 ताल आ रगड़ के खैनी मुंह में डाल, तब जाकर ये खैनी के वही कमाल। उन्हें थोड़े भऽ जाइ है, उन्हें थोड़े भऽ जाइ है। अब खा कऽ आ तकर बाद ओहिमे कनि दिशा फिरे, आ दिशा फिरे के बाद जे चौक पर जाकर चाय पीबै, चौक पर जाकर चाय पीबै। हे ढोरवा काका, हे ढोरवा काका। ए, की भेला रे? की भेला? बेटा तार पुतोह के बेच देलकै। की कहलही? तार बेटा तार पुतोह के बेच देलकै। हमर बेटा हमरा पुतोह के बेच देलकै? हाँ। पुछियौ, पुछियौ, ई सरवा कते खराब आदमी निकललै, कते खराब आदमी निकललै। आँय, ई हमरा पुतोह के कहाँ दून जाकर बेच देलक आ की कहलकै हँ? हैं जे गेलै हन लहिरा, लहिरा गेलै हन। हे भगवान, ई सरवा के माथा में की चलै है की नहि से नहि जानि। आँय। हम जाइ छियै। ठीक है बुआ, जो। जा। हमरो ई बात के बुझे पड़तै, गाँव पड़तै, आखिर बात सच है कि झूठ है। देखियौ, इहे हमर घर द्वार भेलै। बोले केहन लागल हमर घर द्वार अहाँके? बोले डार्लिंग। हाँ। आपका घर द्वार तो बहुत अच्छा, बहुत नीक लग रहा है। अच्छा है ना? हाँ। बोले लेकिन घर सुनाटा है, कोई नहीं है। अरे घर में कोई नहीं है, एकटा हम छियै काना, बस हमर बाबू हर कोई नहीं, बस दुइये आदमी। अच्छा। हाँ। चलिए, दुइये बढ़िया। आदमी रहबे, खेबे पीबे, जे मन होते से खाब, जे मन है से बनायब। दोनों मियाँ बीवी रहेंगे आराम। चल चल अंदर चल। मंगला। आओ, आओ। हे मंगला। हाँ बाबू। अरे तोरी बहिनी। गोर लागू बाबू के, गोर लागू। ओहो हो हो। पापा जी प्रणाम। रे ई के है रे? अरे क्या क्या है? है कर, हमर कनिया है, आब क्या है कर? कनिया है? हाँ। आ उ भोटिया करिया? ओ कल्याण ओ ससुराल चल गेलै। ससुराल गेलै? हाँ। हाँ, ओ ससुराल गेलै। अरे सरबा के, आय उ लड़का सही में कहलकै, सही में कहलकै, आय ये तोरा पुतोह के बेच देलकै हन मंगला। आय ई सारा ओकरा बेच का आ तब दोसर का बियाह कऽ के आयल हनका। हमरा की कहे, लैहर गेलै हन। की कहलियै, लैहर गेलै हन ओ? हाँ, लैहर गेलै हन। सरबा, तोरा बारे में सब बात हम सुन गेलियौ हन। आय की चाहै छी रे? कथी सब बात सुन लेलक? की कथी चाही? कथी सब बात सुन लेलक? रे ओहि टोला के बलगुनमा के बेटा कहलकै हन। हाँ। ओ घरवा काका, तोर बेटा मंगला जे तोरा पुतोह के बेच देलका हन। हाँ, हाँ, तऽ कहलका तऽ सही बात कहल। सही क्या बात कह कहलकै। रहे हैं? हाँ। आप शादीशुदा है? हाँ, हम शादीशुदा है। हमको भुटिया से मेरा बाप शादी कर दिया, लेकिन भुटिया वो हमको पसंद नहीं था, इसीलिए उसको सर्कस वाला हाथे बेच दिया। बाप रे बाप रे, ये तो वह दिन में ना कहीं वो लड़की पसंद नहीं है। आय बियाह के बाद दिन भऽ गेलै, तू तू एहि बात का छोड़े ठीक है। हाँ, तो की भऽ गेलै डार्लिंग, लेकिन तुम टेंशन मत लो, तुमको मैं बहुत अच्छा से रखूंगा, खुश रखूंगा, तुमको कोई चीज का दिक्कत नहीं दूंगा, क्योंकि जो मुझे पसंद नहीं था उसको मैं बेच दिया। तुम मुझे बहुत पसंद हो, इसलिए मैं तुमको खुश रखूंगा। अच्छा, उसको आप छोटी हाइट देखकर बेच दिया सर्कस वाला के साथ? हाँ। कल का पता मुझे मोटी समझ के किसी और के साथ घुमा दोगे तो आप आप पर क्या क्या विश्वास, क्या विश्वास, क्या समझते सही हैं? करा दिया, क्या सही औरत का करा खेल दिया। है? अरे जैसे मन होया वैसे खेल लिए और उसको पियो फेंके की तरह फेंक दिए हैं? क्या हाँ, समझते हाँ। हैं आप? अरे केहन बात कहै छी अहाँ से, हम बियाह केने छली ना, बियाह केलहुँ तो ना। शादी तो उसके साथ भी आप किए थे, ये तो नहीं कि उसको उधार कर लाए थे। लेकिन वो हमरा पसंद नहीं ना छलै भुटिया मौगी। आपको पसंद नहीं था, लेकिन आप हमको पसंद नहीं है। मैं जा रही हूँ। जा जा जा। जा, जा। ये जा। जय मक्की। नीक भेल तोरा, देखा सुविधा के भए गेल मौगी, सुविधा के भए गेल। रे सरवा कहीं के रे, केहनो है कन्ही बउआ, चाहे अंगरी बउआ, चाहे लुलिया होय, चाहे नेंगरी होय, अपन बउआ अपने बउ कहाय है का। बुझली कि नहीं बुझली? से बात तू सही आइ। कहै छ बाबू, तू सही कहै छ। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै। बहु भुटिया छलै तऽ बड़ मानदान करै छल, बियाही बियाहिए होइ छै, सगही सगिए होइ छै, तोते छोड़ि के मौगी भागि गेल। आब हमरा बुझी। कितबो मारि मारै छलै, गाड़ी बाजै छलै, तऽ एको बेर नहि गारि दै छल, उल्टा फल्टा के आ कुछो। तोरा खातिर बेचारी 16 सोमवारी कहै छलै। आँय, शनि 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 पबनी से कहै छलै, रवि पबनी से कहै छलै, मंगलवारी से कहै छलै, शुक्रवारी से कहै छलै, आ तकरा तू जाके बेच देलही आँय? नहीं बाबू, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। हम जाइ छियै, कन्या से माफी मांगि लेबै आ जे हमरा पैसा देतै ओकरा पैसा रिटर्न कऽ देबै। अपना बहू के छोड़ा के लऽ आयब ओकरा से। जाइ छी सर्कस वाला। हाँ। हम जाइ छी कन्या। जो पाइ वापस कऽ कऽ बहू के छोड़ा के लऽ कऽ। बाप रे बाप, केहन भऽ गेलै गप्पा जरुआ से नहि जाय आँय। दर्शक बंधु, देखियौ अपने सब, हमरा बेटा केहन माथा भऽ गेलै, केहन माथा भऽ गेलै आँय। बुझियौ तऽ ई अपन बहू के बेच कऽ बियाही के आ दोसर की बहू उठा कऽ लऽ आयल छलै आँय। एनो एनो मर्द होइके चाही, एनो आदमीके ज्ञान होइके चाही। ताहि दुआरे कहै छै अपने सबके, जे गलती हमर बेटा केलकै मंगला, ओहन गलती नहि करब।